आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। बैसाख 30 गते स्थानीय तह के चुनाव होबऽ जा रहल छै। नेता सबके बात कयल जाय तऽ उम्मीदवार सब अखन घर दुहारि कार्यक्रम में व्यस्त छै, ओ सब वोट मांगि रहल छै। एहि संदर्भ में आइ सेहो बात करऽ जा रहल छी। आइ एक गोटे उम्मीदवार के बजौने छियै अतिथि के रूप में, ओ छथि किशोरी शाह, जनकपुर धाम उपमहानगरपालिका में उपमेयर के उम्मीदवार गठबंधन के दिससँ, सत्ता गठबंधन के दिससँ ओ उम्मीदवार बनल छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपने के स्वागत छै। धन्यवाद। किशोरी जी, जेनाकि ई गठबंधनसँ अपने उम्मीदवारी देने छियै, यद्यपि अपने नेपाली कांग्रेस के छियै, नेपाली कांग्रेस जाहि हिसाबसँ एहि जे तालमेल भेल छै जी जसपा के मेयर आ उपमेयर नेपाली कांग्रेस के, ओहि अनुसार अहाँके सब बढ़ि रहल छियै। सबसँ पहिले अपनेसँ ई बुझऽ चाहब, जनकपुर धामके जखन बात कयल जाय तऽ ई जे बहुत विरोधो भेलै कि गठबंधन किया कयल जा रहल छै, तालमेल नहि होअके चाही, असंतुष्टि सेहो रहलै, किछु बागी उम्मीदवार सब सेहो ठाढ़ भेल छै। तऽ एतऽके जनताके आकांक्षा की रहै? गठबंधन केनाइ आवश्यक रहै या किछु व्यक्तिके या किछु नेताके आकांक्षा रहै? देखियौ, गठबंधन तऽ देशके अवस्था छै। अखन देशमे गठबंधनके सरकारे छै। नेपाली कांग्रेस एकल सरकार बनाबैके अवस्थामे नहि छै, तऽ गठबंधनके सरकार भेलै, नेपाली कांग्रेसके सरकार भेलै। तऽ गठबंधनके जब सरकार बनिके आगाँ बढ़लै, चललै, तऽ तब तक चुनावके माहौल चलि अयलै। चुनावमे घटक दल सब बैसके गठबंधनके बैसके निर्णय कयला कि हमसब गठबंधनेमे जायब आ स्थानीय तहसँ लऽ कऽ केन्द्र तक गठबंधन हम करब। तऽ गठबंधनके ई सरकारे छै, तऽ अखन गठबंधनके अवस्था तऽ आगाँ बढ़बे करतै। नहि तऽ जाहि हिसाबसँ विरोध भेलै ठाम ठाममे, तऽ ई कहल जाइ छै कि 4-5 गोटे नेता मिल गेलै केन्द्रमे आ गठबंधन कऽ देलियै, लेकिन जे निचका स्तरमे जे आकांक्षा है या हुनकर सबके जे इच्छा है ओ नहि सम्बोधन भेलै या ओतऽसँ कोनो राय सलाह सुझाव नहि लेल गेलै। 5 जना मिल जाइ छै गठबंधन कऽ लै छै। नहि, एहन ई सोच हमरा बुझाइए कि ई सोचके आवश्यकता नहि छै। एहि लेल नहि छै कि गठबंधनके सरकार देशमे चलिए रहल छै। जँ ई सोच उत्पन्न ओहिठाम होइ छै कि जाहिठाम कमजोर पोजिशन रहै छै। हमसब नेपाली कांग्रेस ई जनकपुर उप महानगरपालिकामे, ई धनुषा जिलामे बहुत सबल छै, तऽ कोनो ठाम हमसब कमजोरो छी, तऽ ओहिठाम हमरा सबके भेटल, एहिठाम गठबंधन दलके घटकके भेटलैए। ई तऽ चलैत रहतै ने। जखने गठबंधन भेलै, साझा अहाँ सब सब हमसब कयलहुँ, तऽ ओहिमे तऽ किछु अहाँके अंशमे पड़त। लेकिन इहो कहल जाइ छै जे कि जनकपुर धाममे गठबंधन करऽके मतलब प्रतिउत्पादक भऽ रहल छै, से एकटा बात सेहो आबि रहल छै। कियाकि ओ तऽ देखल गेलै शुरुआतेके समयमे, उम्मीदवारीके समयमे देखल गेलै कि एतऽ के जे नगर अध्यक्ष रहै मनोज शाह, ओ पार्टी त्याग कऽ कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देलकै। ई तऽ पहिलहु होइ छलै ने। आब जहिया गठबंधन नहि होइ छलै तहियो स्वतंत्र उम्मीदवार होइ छलै। जेना अपने पहिले पहिलका पूर्व उपमेयर सेहो अपने छियै ने जनकपुर धाम? जरूर छी। 2054 साल में छलियै, आब उपमेयर हेबै। अब हम एहिठाम जीत रहल छी ने, नेपाली कांग्रेस जीत रहल छै ने, ताहि कारण हम आब हेबै, पहिले छलियै। तऽ एहि ई अनुभव तऽ शेयर अहाँ जरे तऽ करबे करब, नागरिक जरे करबे करबै, एहि अवस्थाके आगाँ लऽ के चलबे करबै, ई तऽ दृढ़ता छै। लेकिन एकताबद्ध नहि भऽ सकलै ने जनकपुर धाममे। एकताबद्ध तऽ एकतेबद्ध छै, हमर पार्टी फूटल नहि। व्यक्ति अगर चलि गेला तऽ पार्टीके एकताबद्ध नहि कहबै से बात तऽ नहि छै। ई अहाँके लागि रहल है, लेकिन हमरा आ ई देशके ई लागि रहल है कि पार्टी फूटल नहि छै, दू भागमे बाँटल नहि छै, पार्टी एकेटा छै। व्यक्ति तऽ जाइ छै ने। व्यक्तिके तऽ अपन अधिकार छै, अपन सोच छै, अपन अवस्था छै, ओहिके ओ गेलखिन तऽ गेलखिन, तऽ ओ स्वतंत्र भऽ के लड़ै छथिन। लेकिन जाहि हिसाबसँ गठबंधन कयल गेलै, गठबंधन के मतलब 5 दल छै ने अहाँ सबके, अहाँ सबके पत्रकार सम्मेलन कयल गेलै, घोषणा पत्र सार्वजनिक कयल गेलै या प्रतिबद्धता पत्र जे कही ने सार्वजनिक कयल गेलै, लेकिन जाहि हिसाबसँ ओहि जे उपस्थिति देखल गेलै तऽ ओ तऽ एकटा चित्र प्रस्तुत करै छै ने। जसपा के अधिक आदमी, कांग्रेस के किछु आदमी, आओर के तऽ रहबे नहि करै, ओ तऽ एकटा चित्र तऽ देखल जाइ छै ने। जबकि गठबंधन के मतलब ई भेलै कि सब पार्टी सबके आबऽ के चाही ने। गठबंधन के मतलब सब बराबर बराबर नहि ने होइ छै। आंगुरो जे छै ई 5टा, कांग्रेस सबसे बड़का छै ने, बड़का सबसे बड़का कांग्रेस से कोई रहे आंगुर के बराबर बराबर जे करबै, सबसे बड़का दल अहाँ कहै छी कांग्रेस के तऽ छै हो, अहाँ नहि कहै छी, देशे एहि बात के स्वीकार करै छै। तऽ ओहिठाम आ बड़का दल होइतो एहिठाम के मेयर पड़ि गेलै जसपा के, तऽ ऊपर मने मूड़ी पड़ि जेतै तऽ मूड़ी से ने काज चलै छै, टाउको से ने काज चलै छै। ओ जेना जेना कहथिन तेना तेना हेतै। नेतृत्व उनका देबेके छै, उनका पासमे अपन कला आ उनका पासमे अपन अवस्था होइके चाही। अपने के ई नहि लागि रहल छै कि जनकपुर धाम में गठबंधन केलासँ क्षति भेलै नेपाली कांग्रेस के, से नहि लागि रहल छै? नेपाली कांग्रेस के क्षति छैहे नहि, नेपाली कांग्रेस के तऽ सरकारे छै। नगर अध्यक्ष खुद एहि जे नगर अध्यक्ष खुद स्वतंत्र लड़ि रहल छै। हाँ, तऽ ओ व्यक्ति जखने जखने आब उनका नगर अध्यक्ष नहि कहियौ, ओ व्यक्ति भऽ गेला, पद उनकर नहि छनि। पद जखन तक छै तखन तक ओहि ओहि पदके उनका साथ जुड़ै छै, आ ओ पद से अलग भऽ गेला तऽ उनका ओ पदके उपाधि नहि दियौ। उपाधि के स्वतंत्र में खड़ा भऽ रहल छै ने। हाँ, स्वतंत्र सब मेयर में खड़ा भेल छै जी। तऽ अपने से ये बुझल क्षति नहि भऽ रहल छै से कह रहल छै? क्षति केना हेतै? माने ई संगठन में विभिन्न ढंग से लोग अबै छै, विभिन्न ढंग से एहिमे प्रवेश करै छै, विभिन्न काज से एहिमे लोग अबै छै, पार्टी में संगठन में लगै छै, आ कुछ चलिओ जाइ छै, जाहिमे से किछु चलि गेला, एकटा चलि गेला, तऽ ओहिसे संगठन के क्षति नहि ने होइ छै। जी, आब गठबंधन से अपने उम्मीदवारी देने छी उपमेयर में जी, 2054 साल, करीब 20 बरस पहिले, 20-22 बरस, 20-22 बरस पहिले अपने उपमेयर बनि चुकल छी जनकपुर धाम के। तऽ या तऽ जनकपुर कहि के रहे, अखन जनकपुर धाम भऽ गेल। फेर एहि बेर उपमेयर में किया? एहि लेल कि गठबंधन के अंश में, हिस्सा में नेपाली कांग्रेस के साथ उपमेयर पड़लै, तऽ हमरा नेपाली कांग्रेस अपन नेतृत्व दऽ कऽ ओहिठाम ओहि सरकार में मेयर में सेहो दावेदारी दऽ सकै छलै ने अपने? तऽ मेयर में दावेदारी तऽ ओहिठाम और जगह मेयर में पड़लै, बहुत जगह मेयर में पड़लै यऽ, तऽ ओहि उनका देल गेलै। एहिठाम वीरगंज से उपमेयर में पड़लै, नेपाली कांग्रेस ओहिके स्वीकार केलकै, बहुत ठाम ओ सब स्वीकार केलखिन हँ, आ बहुत ठाम हम सब स्वीकार केलियै, यानी कि गठबंधन दल के घटक सब बहुत ठाम स्वीकार केलखिन हँ नेपाली कांग्रेस के। जी, आब जनकपुर वासी के अपने कैला चाही, कैला कि 2054 साल में उपमेयर भऽ चुकल छलियै अपने, अखन फेर अपने उपमेयर में लड़ि रहल छी या नेतृत्व करऽ चाहै छी जनकपुर धाम के। 2054 साल में अपने रहलियै, मेयर के रूप में काज केलियै, तऽ की देलियै जनकपुर धाम के जाहिसँ कि एहि बेर फेर दाबी कऽ रहल छी कि फेर हमरा बना दिअ, हम अहाँके सेवा करऽ चाहै छी? सबसे पहिले जनकपुर के नागरिक के, एहि उप महानगरपालिका के नागरिक के हम प्रजातंत्र के आगा बढ़ावे के सबलता देलिए एक। दोसर, एहिठाम निर्माण विकास के लऽ चलऽ के लेल सुदृढ़ बनेलिए दू। तेसर, एहिठाम के धर्म संस्कृति केना बाँचल रहतै एहिके जगेरना केलिए, एहिके खाका तैयार केलिए। तीन, एहिठाम स्वास्थ्य सेवा कते नीक जकाँ होइ एहिके ओर हम आगाँ बढ़लियै। ई अपने 2054 के 54 के बात कर रहल छी, 54 54 के में हम बात ई कर- केलिए। हाँ। ताहिके बाद फेर तऽ एहि बेर चुनाव सब भेलै ने, एहिसँ हाँ। पहिले एक बेर भेलै। हाँ। आ ई सेकेंड टर्म छै से हाँ, कहल जाय ने। हाँ, आ ओहिसँ पहिले अपने रहिए। हाँ। तऽ 2054 में अपने की की केलिए, मतलब एकटा जो देखाय वाला चीज सब हुए कि हाँ जनकपुरवासी ओहन आभास केने होय कि हम ई केलिए, उ चीज सब कहल जाय। तऽ वएह तऽ कहलहुँ हँ, शायद अपने जी, मने कहल जाय। ध्यान नहि देलियै कि एहिठाम लोकतंत्र के कहलिए जगरना के लिए। जो जी। लोकतंत्र के ओर सबल केलिए, लोक के मजबूत केलिए। एहिठाम के निर्माण विकास में आगा बढ़ेलिए, विकास के काज के आगा बढ़ेलिए। दोसर, एहिठाम अहाँके स्वास्थ्य के प्रति मने जे इलाज बात जे होइ छै, ओहिके हॉस्पिटल हॉस्पिटलके आगा बढ़ेलिए, ओहिके सिस्टमेटाइज केलिए। ई सब काज ओहि समयमे भेलै। जे खाका बाँकी छै से आब ओहिके लऽ चलबै वार्ड वार्ड तक। अखन तऽ नगर स्तरमे लेकिन आरोप ई लगै छै कि जनकपुर धाम के जते विकास हुअके चाही या जेहन किसिमके, एकटा तऽ इहो कहल जाइ छै कि केंद्र सरकारके, तहियाके जे सरकार रहै से जनकपुर धामके बहुत व्यवस्था केलकै, लेकिन तहियाके जनप्रतिनिधि की केलकै से एकटा प्रश्न उठै छै नहि? तऽ अपने सब तहिया किछु नहि केलियै, ताहिके फलस्वरूप छै अखन जनकपुरके दुरावस्था छै या नहि? पहिले हमसब तऽ बहुत काज केलियै, अखन के जे नेतृत्वकर्ता सब छै ओ सब किछो नहि केलकै, से अपने कहि रहल छियै? ई ई ई आरोप प्रति आरोप हम नहि लगा रहल छी, कारण कि जते विकास होय के चाही नहि, जे ओहि सत्य समय से अपने के बाजऽ पड़लै। सत्य कैलाकि कैलाकि अखन जे गठबंधन में छै तऽ वएह नेतृत्वकर्ता पहिले छलै, लाल किशोर शाह, हुनके जोड़े अखन गठबंधन छै। तऽ हम अहाँसँ ई बुझऽ चाहै छी कि 54 साल में अपने ई कहू कि हम बहुत विकास केलिए, जे नया नेतृत्व छलै जे 5 साल काज केलकै ओ नीकसँ विकास नहि केलकै, एहि बेर आबि कऽ हमसब बहुत काज केने रहियै, से अपने कहऽ चाहै छियै या पहिलो हमसब काज करऽ नहि सकलियै, आब हम करऽ चाहै छी, से कहऽ हम चाहै छियै? की कहऽ चाहै छी अहाँ सुनब तब ने। अहाँ क्वेश्चने पर क्वेश्चन करबै तऽ केना सब कहल बात जाय, के जी। तऽ अहाँ तनी धैर्य तऽ रखू। हम पहिले कहलहुँ अहाँके, अहाँके मने विरोधाभास के अवस्था हमसब ने राजनीतिक कर्मी नहि रखै छै। एहि लेल नहि रखै छै कि विकास निर्माण के जे काज छै ओकर गति होइ छै, ओकर अवस्था शक्ति होइ छै। जते शक्ति संचय नगरपालिका में होइ ओते प्रवाह होइ। ओहि समय ओतबे शक्ति रहे तऽ ओतबे प्रवाह भेलै। अखन बेसी शक्ति छै तऽ बेसी प्रवाह होइ छै। अवस्था इएह छै। विकास निर्माण के तऽ गति छै, ओ चलैत रहतै, कहियो पूरा नहि हेतै। जँ जँ लोकके, जँ जँ नागरिकके, जँ जँ देशके अवस्था सबल होतै तऽ विकास निर्माण ओते सबल भऽ जेतै। मतलब अपने के कहऽ के मतलब ई रहलै कि तहिया शक्ति कम रहै या कही तहिया बजट कम छलै, ताहि दुआरे ओहि अनुसार से विकास होइ छलै या कम होइ छलै। मतलब हमरा सबके कोनो हाथ नहि रहलै कि हम विकास नहि केलियै, से बात नहि छै। विकास केलियै, लेकिन कम विकास भेलै। जतबे जतबे रहै ओते केलियै। ओते केलियै। माने जतबे शक्ति रहै ओते प्रवाह केलियै। अखन शक्ति बेसी छै तऽ बेसी प्रवाह करबै। अखन शक्ति बेसी छै से अपने मानै छै? निश्चित छै कि अखन आब तऽ ई सेकेंड टर्म में अपने उपमेयर के उम्मीदवारी दऽ रहल छी नहि? हाँ। उपमेयर लड़ि रहल छी। जे अखन 5 साल जे बीतऽ लगलैया तऽ ई तऽ बहुत शक्ति छलै ने, से तऽ मानै छी अपने। तऽ ई 5 साल के मूल्यांकन केना कऽ अपने देख रहल छी कि केहन किसिम के विकास रहलै जनकपुर धाम के, कतऽ कमी कमजोरी रहलै? जाहि हिसाबसँ आलोचना बहुत भऽ रहल छै जनकपुर धाम के, तऽ आलोचना होइ छै ने, अत्यधिक भऽ रहल छै आलोचना। एहिठाम जे आलोचना प्रति आलोचना जे होइ छै, ई नागरिक के काज छै। वोटो तऽ वएह दै छै ने? हाँ, आलोचना नागरिक करै छै तऽ वोटो तऽ वएह दै छै। ओ नागरिक के काज छै। हमसब नागरिक के आगामे, जनता के आगामे अपन बात रखै छियै आ ओहि अनुसार रुचाइ छथिन तब वोट दै छथिन, ओ कन्विंस होइ छथिन तब वोट दै छथिन, विश्वास रखै छथिन तब वोट दै छथिन। ई व्यक्ति, ई पार्टी आ व्यक्ति के अवस्था, आचरण, व्यवहार, सत्यता असत्यता पर विचार करके ओ वोट दै छथिन। तऽ ओहि हिसाब से अखन तक एकटा हम एते दिन से चुनाव प्रचार में मूव कर रहल छी, घूमि रहल छी, जगह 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 जा रहल छी, एकटा व्यक्ति आलोचक नहि भेटला, एकटा सिंगल व्यक्ति नहि भेटला हा। मतलब ई 5 साल के विकास के देखते आलोचना करऽ वाला व्यक्ति नहि भेटल छै अपने के, से कहि रहल एकटा छी। हम जतऽ जतऽ मत मांगे गेलियै हमरा एकटा व्यक्ति आलोचक नहि भेटला हा। मतलब ई 5 साल के जे विकास भेलै ई जनकपुर 5 धाम साल के में हम छिते नहीं छली तऽ हमरा वएह तऽ अपने हमरा बुझि रहल छी। हमरा से अपने की पूछत? अपने नहीं नहीं अपने 2054 साल में रहिए, वो बितला बात रहे, ओकरा छोड़ दिया। हम ई 5 साल के मूल्यांकन कैला कि 5 साल के मूल्यांकन तऽ ई अहाँ सब मूल्यांकन अहाँ जे करबै। देबै वोट मांगे कतौ जाइ छियै ओहिठाम- तऽ जनता के तऽ ई कहैत होबै ने 5 साल में ई सब काज भेलै, जे रहे से केलकै, अपन एते काज केलकै, आब हम ई कऽ देबै, से तऽ कहैत होबै ने। जनता के हम जाइ छी, हम नेपाली कांग्रेस से आयल छी, जी। एहिसे पहिले 5 साल नेपाली कांग्रेस के नहि रहै। प्रतिनिधि नहि नहीं रहै, हाँ। नहीं रहै तऽ हमरा से क्वेश्चन की करता ओ जानै छै। नहीं तऽ अहाँ तऽ विपक्षी तऽ रहिए ने, प्रतिनिधि विपक्ष- ने रहिए। हाँ, तऽ विप- अखन गठबंधन है ने, हाँ। तऽ गठबंधन के मतलब ई ने, ई अहाँ तऽ विपक्षी रहिए, रहिए मानै छी बात, तऽ विपक्षी के नाता सँ जनकपुर धाम के विकास केहन रहलै से अपने से बुझि रहल छी। विपक्षी के नाता से आब ओहिठाम नगरपालिका में जेबै तऽ देखबै, फाइल उल्टेबै, उनकर सारा डाटा ये मतलब देखबै। नगरपालिका के भवन में जेबै तब पता चलतै अपने के विकास या विकास देखा तऽ अहाँ तऽ नहि देखिए, चलै। आब जी। विकास तऽ अहाँ देखिए रहल छी एहिठाम कि नगर के विकास केना भेलै। अहाँ से छुपल अइ, अहाँ के आँखि तऽ 1000 आँखि है, 10,000 हाथ वएह है। अपने सब तऽ अहाँ एहन गठबंधन छै ने विपक्षी के तऽ हिस्सा हम से कहऽ हम पड़ै ओहिठाम जे ओहिठाम हम छिते नहि छलहुँ प्रतिनिधि, ताहि कारण जाहि समयमे हम प्रतिनिधि नहि छी तऽ हमरा से की पूछब। जे करै छथिन, जे कैले छथिन, उनका से पूछू। उनका एहिठाम जे अखनी रखले रहिती तऽ तब कनि मनि बातो होइत। आब नहीं नहीं विपक्षी छी तऽ विपक्षी के मतलब ई होइ छै विपक्षी की काज केलकै से देखै छै ने, तऽ हुनकर ई- कामे छै चेक एंड बैलेंस करे के काज छै। तऽ अपने सब विपक्षी ओहि छलियै, समय ओहि अखन समय गठबंधन छै ओहि ने। समय जे काज भेलै से जनकपुर के नागरिक देखलखिन आ उ वएह मूल्यांकन पूछि रहल छी करथिन। अपने सब केहन काज भेलै से हम पूछि रहल छी अपने सब। काज तऽ उ केलखिन आ जनकपुर के नागरिक देखलखिन, देख उ देख के उ मूल्यांकन करथिन कि हमरो मूल्यांकन करथिन आ उनको मूल्यांकन करथिन जनकपुर के नागरिक। जनता पर छोड़ि दियौ। हाँ, अहाँ एकदम। खुलि कऽ नहि बाजऽ चाहबै की भेलै से? अब खुले के बजै छी कि हम ई स्पष्ट कऽ रहल छी कि हम तऽ ओहिठाम छिते नहि छली, हम प्रतिनिधि नहिए रही, नेपाली कांग्रेस के ओहिठाम शक्ति नहि रहै, ताहि कारण से। हाँ, नेपाली कांग्रेस के वार्ड सब छै, जाके देखियौ, अहाँ बुझियौ, कुछ वार्ड सब हमर सबके प्रतिनिधि जीतल रहै नेपाली कांग्रेस से, तो उनका सबसे अहाँ जाके देखियौ, विकास देखियौ, निर्माण। आब प्रश्न एहि बातके तऽ अहाँ सब जेना लऽ जेबै तेना जेतै ने, आ जाहिठाम हम छिते नहि छी तऽ ओहिठाम हमरा से पूछब तब उनका उनका बजा। आब अगर अतुका बागडोर अपने के भेटै छै सम्हारऽ के लेल तऽ की कहबै जनकपुरवासी अहाँ पर विश्वास कैला करतै? जनकपुरवासी ऐसे पहिले 5 बरस हमर कार्य देखले छै, उ ओहि कार्य से सेहो प्रभावित छै कि ई काज करैवला लोक छै, सच्चा लोक छै, ई प्रजातांत्रिक लोक छै, एहिठाम संघीयताके प्रजातंत्रके लेल जीवन पर्यंत एहिमे लागल छथि, नेपाली कांग्रेसके साथ साथ छथि, आब एम्हर से ओम्हर नहि गेला हा, एक धारमे चलै छथि, तऽ ई जन अधिकारके लेल लड़ै छथि, तऽ ताहि लेल तहू लेल वोट देता। आ दोसर हम आबैवला समयमे हम जे नगरपालिकामे जायब तऽ सबसे पहिले एहिठामके धार्मिक सांस्कृतिक ई परिक्रमा भीतरमे धार्मिक सांस्कृतिक जोन एकरा बनेबै, ओहिके बाद शहरी विकासके लेल परिक्रमा से बाहर जे एहिमे गाम सब पड़ल छै, वार्ड सब पड़ल छै, एहिठामके भूभाग पड़ल छै, ओहिके विकास करबै। किछु सिंचाईके सेहो जी। अपने के कृषि पहिल के- प्राथमिकता की रहतै? पहिल प्राथमिकता अगर जनकपुर धाम के उपमेयर में अपने अगर विजयी भऽ जाइ छियै तऽ जनकपुर वासी के की तत्काल कऽ देबै जे अगर अपने के कहऽ पड़े कि हम 6 महीना में शुरुआत के 6 महीना हम ई कऽ कऽ देखेबै, अगर कहऽ पड़े सबसे पहिल हमर रहत एहिठाम के सफाई। सफाई जतेक उम्मीदवार छै सबके वएह छै, ई प्राथमिकता में छै। सबके ई प्राथमिकता के चीजे छै, चीजे छै। हाँ, नहि ई छेबो नहि करै। रहतै तऽ ई जनकपुरवासी कम से कम चाहे कि सफा भऽ जाए जनकपुर। सफाई के आ एहि सफाई के जे लैंड साइड फील्ड जे होइ छै, ओ ओहिके तैयारी के में जुटि जायब सबसे पहिले। आ ओकर जे प्रोजेक्ट बनतै तऽ ओहिके जे फोहर मैला जे विसर्जन हेतै ओहिके एकटा औद्योगिक हिसाब से रिसाइकलिंग करऽवला एगो प्रोजेक्ट बनतै, जैसे किछु सामग्री ओहिसे उत्पत्ति हेतै आ ओ सामग्रीके सेल हेतै, ओहिसे फायदा हेतै आ संगे ओहिके ओहि जगह पर नीक जगह विसर्जन कयल जेतै। से अपने के योजना छै। हाँ, योजना छै। प्रथम प्रथम जे 5 साल में नहि भऽ सकलै। आ पाँच साल भऽ चीज नहि सकलै, भऽ सकलै। भऽ सकलै नहि, करैत करैत रुकि गेला, कोनो ठाम अड़कल छै। एहिके आगा बढ़ाबैके काज आ नहि छै तब हमसब लऽ के आगा बढ़ब। पहिल प्राथमिकता अपने कहलियै कि जनकपुर के सफा करऽ के काज छै, जेना सफाई। कहबै सफा करऽ के, सफाई सफाई करऽ के। दोसर दोसर पर्यटन के अपने बात करबे केलियै। पर्यटक एहिठाम धार्मिक सांस्कृतिक पर्यटक क्षेत्र ई परिक्रमा भीतर में। तेसर अपने के एहिठाम पानी के, खाने पानी पिए वाला पानी के से लेयर बहुत डाउन भऽ रहल छै, सब कल सब सूखि गेल छै, तऽ पानी के व्यवस्था पहिले करबै जे पिए वाला पानि एहिठाम के नागरिक के पानि भेटै नीक जकाँ। चारिम ई बिजली बत्ती, बिजली के प्रबंध, बॉल बत्ती के प्रबंध पहिले करबै कि सड़क अन्हार रहै छै तेकरा इजोत कयल जाय, किछु दूर इजोत रहै छै सएह नहि, पूरा नगर के इजोत कयल जाय, ई प्रबंध करबै। 1 2 3 4 ई जते वार्ड छै तब सब वार्ड में एकटा स्वास्थ्य चौकी रखबै, नहि सब में हेतै तऽ 2 वार्ड 3 वार्ड मिला के स्वास्थ्य चौकी रखबै, आ जाहिमे बाल बालिका, गर्भवती महिला, अपांग, ओहिके बाद वृद्ध महिला पुरुष, उनका सबके बाल ई इलाज बात ओहिठाम होय, तुरंत के तुरंत इलाज होय, नीक होय के ओहिठाम स्वास्थ्य चौकी के स्थापना करबै। ई भऽ गेल। तब ई नगरपालिका से बाहर, माने ई 5 कोस के परिक्रमा से बाहर कृषि के एकटा प्रोजेक्ट रखबै, जे कृषि के प्रोजेक्ट अहाँके अखन जते जमीन भूभाग छै ओहिमे सिंचाई, बीउ, खाद, पानि, ई सारा सिंचाई में चलि अबै छै। ई सारा चीज बढ़िआँ बढ़िआँ वृक्ष लगनाइ जे फलदायी होइ आ ओहिके बेरोजगारी सेहो समाप्त होइ आ हरा भरा जनकपुर होइ, नीक जनकपुर होइ। आब जे 5 साल में कऽ सकै छी, मतलब कल्पना में नहीं होके चाही कि जे यथार्थ में होए वाला चीज सब छै से अपने कहि रहल छी। हाँ। ई कल्पना के बात नहीं, ई तऽ यथार्थ मतलब के बात है। जनकपुरवासी के लिए अगर अपने जीत जाइ छियै तऽ ई कल्पना नहीं हुए, ओ तऽ नहीं, वएह चाहते ई नहीं, सपना हेतै। नहीं हुए। अरे हम जब कहै छी तऽ कल्पना हेतै यौ। हम ऐसे पहिलहु 5 बरस रहल छी ने, तऽ ओहू समय में कल्पना के बात हम नहीं करी, यथार्थ में ई सब करबै, हाँ, अपना जीतै छी। यथार्थ के बात छै, ई करबे टा करबै। एहिमे सहयोग कते भेटत अहाँके? कैला कि अखन तक गठबंधन छै, ठेकान नहि छै, चुनाव के बाद टूटि जेतै तऽ आश्चर्य नहि मानऽ पड़तै। ओना तऽ कहै छै कि 10 से 20 बरस धरि टिकेबै, जे दल सब अपन पार्टी के नहि टिकाबऽ सकै छै एक ठाममे 4 बरस, तऽ ओ दल सब कहै छै कि हम 20 बरस धरि गठबंधन के टिकेबै, से कहै छै भाषण में तऽ कहै छै। अगर ई गठबंधन टूटि जाइ छै, अपने जीत जाइ छियै, तऽ केहन किस्म के अवस्था रहतै, केना काज करबै, कतेक सहज हेतै अहाँ लेल? देखियौ, हम सब तऽ सहयोग पर आधारित छी ने, सहयोग तऽ चाही। एक दोसर के सहयोग पर आधारित छी आ उ आधार विश्वास पर टिकल छै। तऽ विश्वास हमरा सबके मजबूत है कि ई दल सब माने गठबंधन अखन चलत, ई निश्चित छै गठबंधन चलत। आ गठबंधन रहती तऽ हम गठबंधन के उम्मीदवारे छी, तऽ सहयोग उनका से तऽ लैए लेबै ने। ओहिठाम जाके कहिके सुनिके एहिठाम से प्रतिनिधि सबके लऽ जाके, एहिठाम से मने कुछ प्रबुद्ध समुदायके लऽ जाके, बुद्धिजीवी सबके लऽ जाके, प्रोफेसर, डॉक्टर, इंजीनियर, विशेषज्ञ सबके लऽ जाके ओहिठाम हमसब रखबै आ उनका से कहबनि सरकार से कि हमरा एहिठाम ई विकास निर्माण के लेल आवश्यक अइ। ओहिठाम के नागरिक के हमसब वादा कऽ के आयल छी, वचन दऽ के आयल छी कि ई सब करब तऽ हमरा करय पड़त, नहि अहाँ करब तऽ ओहिठाम से हम जेबे नहि करब, एहिठाम रहब। तऽ ई गति, ई दोष, ई अवस्था के बारे में जवाबदेही अहाँके रहत, हमर नहि। तो एकदम विश्वास है या ई हैत। जी, आब अंत अंत से सेहो चलि आयल छियै। जनकपुरवासीके अगर शुरुआतके अपने जेना कहबे केली कि सर सफाइके बात करबे करबै ने, अंतमे अपनेके ई कहऽ पड़े कि आब तऽ चुनाव लगचिया गेलै, जनकपुरवासी सब आब सोचितो होतै केकरा वोट दू केकरा नहि वोट दू। नहि, अगर एतुका मतदाताके जनकपुरवासीके कहऽ पड़े, कैलाकि अपने 54 सालमे तऽ छियै, 54 सालके मूल्यांकन तऽ करबे करतै एतुका जनता कि अपने की काज केलियै नहि केलियै, से बात नहि, सब बात तऽ जनते पर छोड़ि देल जाय नहि, आखिर वएह निर्णय करतै। अपनेके उम्मीदवारी पड़लै उपमेयरमे, ओना तऽ उपमेयर पहिले महिलाके देल जाइ छलैए, ओहो एहि बेर एक किसिमसँ हटाओल गेलै। हटाओल गेलै एहि लए कि एकेटा अगर दलके पड़ै छै उम्मीदवारी तऽ तेहन अवस्थामे हटाओल नहि गेल छै महिला एक किसिम हटाओल गेलै। नहि, नो नो नो, नहि, ई बात अहाँ ई गठबंधन के जोड़बल छै तऽ मानै छै ने अपने कि जे महिलाके एकटा उम्मीदवारी दिअके चाही। कैलाकि एहिसँ पहिले की छलै कि एकटा दल अगर उम्मीदवारी दै छै तऽ मेयर उपमेयरके, मेयर या उपमेयर से एकटा के महिला दिअ पड़ै छै। अखनो छै, अखन अखनो छै, छै। लेकिन अखन की कयल जाय, कयल छै कि आब अगर एकेटा उम्मीदवारी पड़ै छै हाँ, तऽ वएह तऽ कहली कांग्रेस के एकटा उम्मीदवार पड़लै तऽ पड़लै तऽ कोनो एकटा मे दऽ सकै छै, तऽ से कयल गेलै। ठीक छै, तऽ उ तऽ किछु तऽ ओहिमे कयल गेलै ने, किछु नहि कयल गेलै। जे कानून, जे अधिकार, जे संविधान के अवस्था छै, संविधान जे इशारा कऽ रहल छै, कहि रहल छै, सएह कयल गेलै। आब अपने अतुके जनता के ई कहल जाय कि 6 महीना में की की कऽ देब अगर जीते छी अहाँ, तऽ शुरुआत में की देखेतै? एकटा अपने कहली कि फोर गंदगी व्यवस्थापन कऽ देबै, ओ केना कर, प्रारूप की छै ओकर? फर्स्ट काम तऽ वएह ने करबै अहूँ। ओहिठाम के मैन पावर छै अखनो, लैंडफिल साइड तऽ नहिए छै। लैंडफिल साइड के लेल नहि कहलियै, आगा बढ़बै। घर घर में गंदगी उठाबेतै, घर घर में नगरपालिका के कर्मचारी, अखनो नगरपालिका के कर्मचारी जगह जगह जहाँ, ओ तऽ शहरे भरि छै ने, शहरे भरि छै नहि, बाहरो छै, जगह जगह जहाँ छै। कहाँ जाइ छै बाहर? कतौ नहि जाइ छै बाहर। ट्रैक्टर कहाँ जाइ छै बाहर? कतौ जाइ छै कि कहाँ जाइ छै? अहाँ मने एहि बात के आ नहि जाइत हेतै, अहाँ सबके ई जानकारी नहि जाइत होतै तऽ ओहि पर हम जिदो नहि करे लागी चाहै छी कि आब जेतै। वएह आब के बात कर रहल छी। हाँ, आब कहाँ जाइ छै? अखन नगरे भरि नहि छै ट्रैक्टर जाइ छै। हमरा तऽ लगैया नगर भर जाइ छै। आब अहाँ के नगर भरि के मतलब की भेलै? शहर भरि जाइ छै। नगरपालिका 25 वार्ड के छै ने। हाँ, तो गांव गांव में जाय पड़ले ट्रैक्टर। अही जे जनकपुरे में, नगर जनकपुरे के गली के वाला रास्ता सब में कहाँ जाइ छै कोनो ट्रैक्टर गंदगी उठाबऽ? गंदगी तऽ ई छै कि जतऽ खाली छै तो फेंक दिअ के छै। सिंपल इएह फार्मूला लगाओल गेल छै ने, जनकपुरवासी इएह फार्मूला लगाबै छै कि जतऽ खाली जमीन भेटै छै ओतऽ जाके फेंक दू। नहि, जनकपुरवासी के ई फार्मूला जे ओ लगबै छै तऽ आब अखन तक तो गलती केकर छै? जनकपुरवासी के गलती छै कि या जे एहि के नेतृत्वकर्ता छै? नहि नहि, एहिमे गलती आ सही के अवस्था नहि छै। एहिमे अवस्था की छै कि अखन तक प्रैक्टिस में वाह छै, ओ प्रैक्टिस के धीरे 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 ई प्रैक्टिस नगरपालिका के करऽ पड़तै कि एहिठाम हम नहि राखू, ई प्रैक्टिस में लाबऽ पड़तै, ई दायित्व बनै छै, व्यवस्थापन करऽ पड़तै नीक से। हाँ, जनप्रतिनिधि के ई दायित्व बनै छै कि एहि बात के नागरिक में सचेत कनाइ कि एहिठाम ई नहि राखू, ई एहिठाम राखऽ के। राखऽ लए दियौ ने जनकपुरे में। ओ कथी गंदगी के जे ओ डिब्बा सब रहै छै ओनाहिते ओंगरायल रहै छै, कतौ कतौ धैलो छै तऽ धैले नहि छै, आ कतौ धैलो छै तऽ ओनाहिते ओंगरायल छै। तऽ ओंघरायल डिब्बा खाली छै आ गंदगी के ढेर लागल छै दोसर ठाम। तऽ इएह वएह तऽ व्यवस्थापन बात वएह छै ने। इएह सब एहिठाम धीरे धीरे राखऽ पड़तै, बताबऽ पड़तै, सिखाबऽ पड़तै, एहिके लऽ चलऽ पड़तै, अपनो हाथ से करऽ पड़तै, तऽ एहि बातके ओ सब बुझथिन। टोल टोलमे, घर घरमे, ओहिठामके जमात सबके आगाँ बढ़ाबऽ पड़तै, युवा सबके बढ़ाबऽ पड़तै, घरके लोकके बढ़ाबऽ पड़तै। ई सब तऽ ट्रेनिंग देबऽ पड़तै ने, जागरण करऽ पड़तै ने। ई जनप्रतिनिधिके काज होइ छै। इएह सब काजके लेल नहि, जागरण से पहिले तऽ व्यवस्थापन कऽ दिअ पड़लै ने। तऽ व्यवस्थापन अहाँ कहबै कि अहाँ अपन घरके गंदगी व्यवस्थित ठाँवमे फेंकू, लेकिन ओ ठाँव तऽ दिअ पड़लै ने, ओ के देतै? वाह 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 वाह। तऽ इएह व्यवस्थापन, जब जँ अहाँके जागरण नहि होतै तऽ व्यवस्थापनो नहि रहै। तऽ शुरुआतके 6 महीनामे एतेक काज अपने करबै? हँ, ई सब करबे करबै। जनताके जागरूक करबै? हँ, जागरूक करबै, करके ठाँव उपलब्ध करेबै जरूर। ठाम ठाममे डिब्बा सब जे होइ छै गंदगी राखै वाला, से ओकर तरीका, ओकर तरीका निकालबै, केना होइ छै, केना करतै। ओहिठाम बैसके अहूँ सबसँ सलाह लेब, अहूँ सबके बजायब, ओहिठाम बैसायब, एहिके केना लऽ चलल जाय, तऽ अहूँ सब अनुभव अपन शेयर करब आ ओहिके ओही तरीकासँ आगाँ लऽ के चलब। कि अहाँ सबके सहयोगके जरूरत अइ कि नहि? नहि, एहनो छलै ने, एकटा वड़ा अध्यक्षके नगर प्रमुखके भेटला 2-2 घंटा वेट करऽ पड़ै छै जनकपुर धाममे। आब नहि पता छै कि नहि ई बात? आब ई बात के लेल तऽ आब मतलब ओ संरचना खत्म हेतै, ओहन किसिम के संरचना आब नहि रहतै जनकपुर धाममे, आब मानै छियै? नहि, हमरा से जखन वार्ड अध्यक्ष जी, जनप्रतिनिधि जी भेटता, हम तखन भेटै लेल तैयार छी। हम पहिलहु भेटै छलियै, हुनका घरेमे पहुँच जाइ छलियै। कोनो बात होइ छली तऽ अपना कन्हा पर, एहिठाम पानि बेसी लगै छै, नहि आरोप लगैत रहै छै ने, जखन वोट मांगे के आबै छै तहन घर घर आबै छै नेताजी सब, लेकिन जीत जीत के चलि जाइ छै तऽ भेटो नहि दै छै। आरोप लगै छै, नहि करै छै, आरोप लगै छै। कोनो आरोप बेजाय लगै छै से बात तऽ नहि छै। हम बेजाय करबै तऽ हमरा पर आरोप लगबे करतै, आ हम बेजाय नहि करबै तऽ हमर तऽ प्रशंसा नहि हेतै। तऽ अखन जेना प्रशंसा भऽ रहल अइ जनकपुरमे, जे विश्वास कर रहल है, विश्वास पर अपने खड़ा उतरबै? एकदम, पहिलहु उतरल छी, अखनो उतरब। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि किशोरी शाह, जनकपुर धाम उप महानगरपालिका के उप मेयर के उम्मीदवार। आइ हुनकासँ बात करै छलियै जे ओ ओतऽ के उप मेयर के उम्मीदवारी देने छै, आ जेना ओ कहि रहल छलथि कि अगर हम जीतै छियै तऽ जनताके विश्वास जितबै आ जनतामुखी काज कऽ कऽ देखेबै, से हुनकर कथन छलै। बेस तऽ नमस्कार।